सोमदिन बरसाइत छलै, जेकि हिन्दू धर्मावलम्बी महिला सबके लेल एकटा महान पाबनिके रूपमे रहल छै, जाहिमे हरेक विवाहित महिला सब आबिकऽ बर गाछके पूजा करै छथिन। जनक तहिना जनकपुर धामके विभिन्न स्थान सबमे रहल बर गाछी सबके महिला सब आबि आबिकऽ पूजा केने छथिन, जाहिमे पूजाके समयमे बहुतो बहुतो प्रकारके सामग्री सब सब पूजा कयल जाइ छै, जेनाकि फूल भऽ गेलै, प्रसाद भऽ गेलै, फल फूल सब भऽ गेलै, अँकुरी सब भऽ गेलै। ओहि समयमे ओहिसँ पूजा कयल जाइ छै। तकर बादसँ मौली लऽ कऽ सेहो चारू कातसँ गाछीके बान्हल जाइ छै। ओहि क्रममे जखन पूजा भऽ गेलै तऽ तखन जे ओहिठाम पूजा पाठ करऽ आयल छलखिन हँ से सब तऽ चलि गेलखिन, मुदा आइ बरसाइतके दोसर दिन छै। एखनो जनकपुर धामके एहनो बहुतो स्थान सब अछि जाहिमे गन्दा सब ओहिना छै, जे पूजाके सामान सब छै अपने सब देख सकै छियै, बड़के पात छै, ओहिके बाद फल फूल सब जतेक भी लोक काटि काटि कऽ एहिठमन प्रसादके रूपमे चढ़ेने छै सब ओहिना छै, जाहिके कारणसँ अपने सब हमर पृष्ठभूमिमे देख सकै छियै कि अक्षत, खीरा, दीप, अगरबत्ती, पात सब कतेक बेसी एहि स्थानके गन्दा बनेने छै। ओहिके बादसँ सङ्गे ई नीचा सबमे सेहो देखऽके भेटै छै। ई धनुष क्षेत्र पोखरि छै जतऽके किनार सबपर डील सबपर लोकसब साँझके चाहे एखनके समयमे जेना छाहरिके लेल जखन लोकसब रौदायल रहै छथिन तऽ आबिकऽ ओतऽ बैसै छथिन, मुदा एखुनका एखनके जे एतुका अवस्था देख सकै छियै, एतऽ लोकसब कोना बैसथिन? ई केकर दायित्व छै? जे पूजा केलखिन से अपन पूजा कऽ कऽ ओहिना चलि गेलखिन। पूजाके विसर्जन करनाइ तऽ सेहो जरूरी छै। एतुका जे सामान सब छै एतुका उठा कऽ लऽ जा सकै छलैए। ओहिके बादसँ नगरपालिकाके सेहो कर्तव्य बनै छै कि विभिन्न स्थान सबके देखी कतऽ कतऽ गन्दा छै, कतऽ कतऽ नहि छै। बहुतो स्थान सबमे जे जे मेन मेन स्थान सब छलऽ ओहि सबके साफ कयल गेल, मुदा एतऽ सबके के करत? एतौ तऽ स्थानीयवासी सब आबि कऽ बैसै छथिन, आराम करै छथिन। कतेक दुर्गन्धित गन्हा रहल छै ई स्थान अपने सब देख सकै छियै। चारू कातसँ कतेक लोक तऽ ओहि साइडमे पड़लो छथिन, ओहिके बावजूदो ओतेक गन्दा छै। ई गन्दाके व्यवस्थापन के करत?